तीर्थराज प्रयागसँ हमसब जे देख रहल छी, हमसब सएह पत्रकारिता कऽ रहल छी। अगर लोक मरलैए तऽ लोक मरलैए, अगर अगर एहिठाम भगदड़ भेलै तऽ एहिठाम भगदड़ भेलै। प्रशासन ओ आंकड़ा जे छै से दिन भरि नुका कऽ रखलकै तऽ दिन भरि नुका कऽ रखलकै, कारण एहि दुआरे जे जखन 28 तारीख 29 तारीखके रातिमे 1 सँ 2 बजेके ई घटना छै, तऽ 29 तारीखके साँझमे 6 बजे ई आंकड़ा किया डिक्लेयर होइ छै? आओर ई आंकड़ा तखन डिक्लेयर होइ छै जखन योगी आदित्यनाथ स्वयं मीडियाके सामने आबि कऽ बजैत छथि, डेथके आंकड़ा दै छथिन जे एतेक गोटाके निधन होइ छनि। ओहि तमाम दिनमे जे मीडिया छै, मीडियाके बहुत जगह नहि जाय देल गेलै, इहो सच्चाइ छै। जे आंकड़ा छै, कोनो पुलिस अधिकारीसँ बात केलाके बाद जे छै, कोनो पुलिस अधिकारी अपन मुँह खोलैके लेल बिल्कुल जे छै से तैयार नहि छलै। अगर मॉर्चरी सेंटरमे या फेर मेडिकल कॉलेजमे TV9 भारतवर्षके रिपोर्टरके सङ्गे, विपिन चौबेके सङ्गे हाथापाही ओहिठुनका स्टाफ केलकै, इहो सही छै। लेकिन एहिके ई मतलब नहि छै जे जे चीज नहि छै सेहो बना दियौ। जे छै से सीना ठोकि कऽ कहियौ, हँ हँ छै, आओर जे नहि छै तकरो सीना ठोकि कऽ कहबाक चाही जे ई बिल्कुल चीज नहि छै। अगर आंकड़ा सरकार छुपा रहल छै तऽ कोर्टके जे छै से एक्शन लेबाक चाही। अगर योगी आदित्यनाथ आंकड़ा छुपा रहल छथि, हुनकर प्रशासन अगर आंकड़ा छुपा रहल छनि, तऽ इलाहाबाद हाई कोर्टके, इलाहाबाद उच्च न्यायालयके सो मोटो लेबाक चाही, सर्वोच्च न्यायालयके स्वतः संज्ञान लेबाक चाही। अगर जर्नलिस्ट अगर गलत आंकड़ा दऽ रहल छथिन तऽ सरकारके आओर कोर्टके सेहो सो मोटो लेबाक चाही जे एहन तरहक रिपोर्टिंग नहि होइ। आंकड़ा चाहे जकरा दिससँ बढ़ा चढ़ा कऽ पेश कयल जाय या जकरा दिससँ आंकड़ा छुपायल जाय, सब पर एक्शन हेबाक चाही। कारण एहि दुआरे जे एहिसँ सिर्फ जे छै से छवि पत्रकारिताके जे छै खराब भऽ रहल छै, एहिसँ छवि सरकारके खराब भऽ रहल छै, एहिसँ छवि तमाम तरहक चीजके खराब भऽ रहल छै। जँ गलती सरकारके छै तऽ न्यायालयके स्वतः संज्ञान लेबाक चाही, जँ गलती पत्रकारिताके छै तऽ तखनो न्यायालयके संग स्वतः संज्ञान लेबाक चाही। नहि गलत करैके अधिकार सरकारके छै, नहि गलत करैके अधिकार प्रशासनके छै, नहि गलत करैके अधिकार मीडियाके छै। रीलवला पत्रकारिताके एहि दौरमे अगर एहि ट्रैक्टरपर हम ई चीज कहि दियै, ई दाबी कऽ दियै जे ई ओएह भगदड़के ई वेस्ट मटेरियल छै, ओ कपड़ा छै, लत्ता छै, फलाना छै, ठिमकाना छै, एकरा के प्रमाणित करतै? अगर हम कही जे ई ओएह भगदड़वला ट्रक छै जाहिमे भगदड़ भेलै आओर ओकरे सामानके एहिठामसँ लऽ कऽ जायल जा रहल छै, या हम ई दाबी करी जे एहि डम्परमे जे छै से एतेक चीज एहिठामसँ निकलि कऽ जायल जा रहल छै, तऽ ओहि पत्रकारिताके अहाँ सब की कहबै? हमरा सब एखन ओएह झूसी चौराहा पर छी जाहिठाम ई दावा कयल जा रहल छलै जे एहिठाम संगम नोजके बाद सेहो एहिठाम दोसर घटना होइत छै, एहिठाम सेहो भगदड़ होइत छै आओर एहि भगदड़मे कतेक गोटा हताहत होइत छथि। हम सहयोगीके कहबनि कि कने ओ देखाबथि जे ई गंगा यमुना सरस्वतीके ई पुवरिया छहर आओर एहि छहरसँ नीचाँ ई ढलान छै आओर एहिठामसँ गाड़ी सब, तमाम गाड़ी अबैत छै। आओर ई हल्दीरामके आउटलेट, एहिके ठीक बगलमे जे हल्दीरामके आउटलेटके दावा कयल जाइत छलै, हम सहयोगी कहबनि कि कने कैमरा पैन कऽ कऽ जे छै से हल्दीरामके ओहि आउटलेटके एस्टैब्लिश करैत, ओकरा देखाबैत। कारण एकटा चैनलके जे पत्रकार छथि, एहिठाम आबि कऽ रिपोर्टिंग करै छथिन आओर हुनकर ई कथन छलनि हेँ जे एहिठाम एहि तरहक भीड़ उमड़लै जे हल्दीरामके जे लोकसभ छथि से सब राहत बचावके काज केलखिन। अलग अलग चैनलके अलग अलग तरहक दावा छै, तऽ हमरो सबके ऊपर प्रश्न चिन्ह किछु गोटा लगेने छलाह हे जे एके सङ्गे एना केना भऽ सकै छै जे फलना टॉप चैनलके किछु आओर चीज भेटै छै आओर मिथिला मिररके नहि भेटैत छै। तऽ ई हमरो सभक नैतिक जिम्मेदारी बनैत अछि जे हमहूँ सब एहिठाम आबी। आओर जखन हम एहिठुनका जे ई हल्दीरामके जे एखन एहि काउंटरपर जे स्टाफ छथि, तिनका सबसँ जे हमसब बातचीत करबाक कोशिश केलहुँ, तऽ एहिमे जे स्टाफ सब काज कऽ रहल छथि, हुनका लोकनिक कथन छनि जे हमसब आइए अयलहुँ हेँ आओर एहिसँ पूर्वके जे लोक छथि, हम सहयोगी कहबनि जे कने आगाँ आबथि आओर आगाँ आबिकऽ एहि चीजके एस्टाब्लिश करथि आओर ई देखाबथि जे इएह हल्दीरामके ई आउटलेट छै। आओर एहि स्टाफ सबसँ जखन हमसब बातचीत करबाक कोशिश केलहुँ तऽ हुनकर ई कथन छलनि हेँ जे हमसब नहि रही जखनके ई घटना छै आओर एखन जे छै से हमरा सब आइए आइए अयलहुँ हेँ आओर हमरा एहि विषयमे कोनो बहुत बेसी जानकारी नहि अइ। तऽ ई सब साफ साफ जे छै से बजबासँ एहि चीजके इनकार कऽ रहल छथि जे एहिठाम कोनो घटना भेल छलै या नहि भेल छलै। जे एकटा चैनल छलैए, तकर ई दावी रहै जे एहिठाम जे घटना भेल छलै, एहि घटनाके बाद करीब एक ट्रैक्टर जे छै से एहिठामसँ वेस्ट मटेरियल लऽ कऽ जायल गेलै। हम सहयोगीके कहबनि जे कनि एहि वेस्ट मटेरियलके एक रत्ती देखाबथि आओर तकरा बाद जे छै, चूँकि ई जतेक एहि मेला परिसरके जतेक एहिठामसँ वेस्ट मटेरियल छै, तकरा एहिठाम इएह हिसाबसँ पूरा मेला परिसरमे इएह हिसाबसँ बान्हि कऽ राखल जाइ छै। आओर तकरा बाद हम सहयोगी कहबनि जे कनेक आओर आगाँ जे छै से आगाँ हमरा सङ्गे चलथि आओर ओहि डम्प डंपिंग यार्ड वाला ई जगह छै। एहिठाम एखन सोशल मीडिया पर एकटा महिला इन्फ्लुएंसरके ई दावी छनि जे एहि जगह पर जे घटना भेलै तकरा बाद हमरा सब जे छै से एतेक गोटाके बचा देलियै, ई कऽ देलियै, ओ कऽ देलियै। आब अहाँ सबके जे हम डंपिंग यार्डके बात कऽ रहल छलहुँ हेँ, ओ ई डंपिंग यार्ड छै। एहिठाम अहाँ देख लियौ जे कएटा ई डंप करैवला जे एहिठाम जे हाइवा छै से कतेक रास हाइवा छै। अहाँ देख लियौ तमाम तरहक जे डंपिंग मटेरियल्स छै ओ तमाम मटेरियल्सके एहिठाम आनल जाइ छै। इएह डंपिंग वला जे छै से एहि हाइवा पर ओहि चीजके लऽ कऽ जायल जा रहल छै। ठीक, हम सहयोगी कहबनि जे कने बामा कैमरा देखा कऽ एकटा देखा देखियौ जे पूरा मेला क्षेत्रसँ जतेक डंपिंगवला कचरा छै तमाम तरहक कचराके एहिठाम आनल जा रहल छै। आओर रीलवला पत्रकारिताके एहि दौरमे अगर एहि ट्रैक्टर पर हम ई चीज कहि दियै, ई दाबी कऽ दियै जे ई ओएह भगदड़के ई वेस्ट मटेरियल छै, ओ कपड़ा छै, लत्ता छै, फलाना छै, ठिमकाना छै, एकरा के प्रमाणित करतै? अगर हम कही जे ई ओएह भगदड़वला ट्रक छै जाहिमे भगदड़ भेलै आओर ओकरे सामानके एहिठामसँ लऽ कऽ जायल जा रहल छै, या हम ई दाबी करी जे एहि डम्परमे जे छै से एतेक चीज एहिठामसँ निकलि कऽ जायल जा रहल छै, तऽ ओहि पत्रकारिताके अहाँ सब की कहबै? लेकिन किछु गोटेके फलना टॉपवला जर्नलिज्म चाही जाहिमे प्रोपोगेंडा होय। अगर अहाँ सब चाहै छियै जे ओहने नेगेटिव प्रोपोगेंडा कऽ कऽ जे पत्रकारिताके मूल स्तर छै तकरा हमसब सत्यानाश कऽ दियै, तकरा मिथिला मिरर सत्यानाश कऽ दै, तऽ ओहिमे कोनो दिक्कत नहि छै मिथिला मिररके, ओ मिथिला मिरर ओ चीजके सत्यानाश कऽ सकैए। लेकिन जखन हजारो हजार लोक पॉजिटिव न्यूज देखऽ चाहैत छथिन तकरा बाद जे छै से सिर्फ 10 गोटा या 20 गोटा या 50 गोटाके लेल जे छै से हमसब नेगेटिव जर्नलिज्म नहि कऽ सकै छी। हम ई बात नहि कहि रहल छी जे एहिठाम भऽ सकै छै धक्का मुक्की नहि भेल हेतै, किछु गोटा हाथाहाथ नहि भेल हेता, किछु गोटा नहि दबायल हेता, किछु गोटा घायल नहि भेल हेता, ई बात हम बिल्कुल नहि कहि रहल छी। लेकिन केओ गोटा सीधे सीधे कोनो महिला आबि कऽ ई दाबी कऽ दै छै जे एहिठामसँ 9 ट्रक जे छै से मलबा लग गेलैए। आखिर आदमीके चप्पल, जूता, बैग, 9 ट्रक, कतेक हजार आदमीके जे छै से हताहत भेलाके बाद ओ वेस्ट मटेरियल ओहि आदमीके सङ्गे जे लगेज छै, जे सामान छै, ओकर कपड़ा होइ, ओकर जूता होइ, ई तमाम तरहक चीज जे छै से कतेक हजार आदमीके निधन भेलाके बाद, घायल भेलाके बाद ओतेक सामान कलेक्ट भऽ सकै छै। लेकिन चूँकि ई दौर छै रीलवला पत्रकारिताके, ई दौर छै भ्रामक पत्रकारिताके, तकरा बाद जे छै से ई दौर छै कौआ कान लऽ कऽ चलि गेल से वला पत्रकारिताके, तऽ डम्पिंग यार्डमे अगर 9टा गाड़ी एक सङ्गे जा रहल छै तऽ अहाँ ई कहि दियौ जे बिल्कुल एहिठामसँ 9टा गाड़ी गेलैए। जहन फैक्ट चेकके बात अबै छै तऽ एहि जगहपर हमरा सब छी, एहि जगहपर हमसब, अहाँ देख लियौ जे कोन तरहक जगह छै। हम सहयोगी कहबनि, हम सरोज जीके कहबनि जे कनि एक रत्ती देखाबथि जे ठीक बगलमे छहर छै, छहरके ऊपरसँ गाड़ी अबै छै आओर एहिठुनका जे ई प्रामिसिस छै, हम सहयोगी कहबनि कनि आगाँ चलि कऽ देखाबथि जे ई जे जगह छै ई कतेक स्क्वायर, मतलब एकरा अगर जगहके अगर अहाँ देखबै तऽ ई कतेक बड़का क्षेत्रफलमे ई जगह छै। आ एहिठाम जे छै से पुलिसके मुस्तैदी छै, पुलिसके तमाम तरहक जे छै से ड्यूटी छै, पुलिसके मतलब ई एंट्री गेट छै। जखन अहाँ झूसी साइडसँ अबैत छियै तऽ झूसीके ई मेन चौराहा छै, पुलिसके चाक चौबंद जे छै से व्यवस्था छै। हालाँकि ई रास्ता जे छै से सीधे संगम नोज तक जाइ छै, ई अहाँके पूब भऽ गेलै, संगम पश्चिम होइ छै, पीपा पुल पार कऽ कऽ जे छै से ई रास्ता ओहि कात जरूर जाइ छै। एहिठाम भगदड़ नहि भेल हेतै, चूँकि भीड़ एतेक बेसी छलै जे कोनो एहन जगह नहि छै जे जगह खाली रहल हेतै। एहि जगहपर भऽ सकै छै, जेनाकि इंडिया टी वी के रिपोर्टर जे एहिठामसँ समाचार कऽ कऽ गेल छलथि हेँ तऽ तिनका ईसब इएह चीज कहलखिन जे नहि, एहिमे कोनो हताहत हेबाक बात नहि छलै, जे केओ गोटा खसल छलाह हेँ तिनका ई हल्दीरामके जे लोकसब छथि, कोट अनकोट हम हुनकर बात कहि रहल छी, जे ओहिमे किनको जे खसि पड़लथि, चोट लागि गेलनि या फेर जे दबा गेलथि तिनका हमरा सब पानि देलियनि, फेर ओसब जे छै से धीरे धीरे पूर्ण रूपसँ जे छै से ठीक भेलथि हेँ। ई ओएह पुलिस बूथ छै जे पुलिस बूथके बात भऽ रहल छलै, लोक पुलिस बूथ पर चलि गेल रहै आओर इएह पुलिस बूथ छै जाहिपर भीड़ अनियंत्रित भेलै। लोक जे छै से चूँकि एहि हिसाबसँ चारू तरफसँ लोक आबि रहल छथि, उम्हरोसँ पूब, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आओर ई जे पश्चिमवला जगह छै एहिठामसँ संगमके तरफ ई रास्ता जाइ छै, तऽ भीड़ एहिठाम बढ़लै आओर भीड़ एतेक अनियंत्रित भेलै जे ई जे पुलिस बूथ छै, पुलिस बूथ पर लोक चढ़ि गेलै तऽ ई पुलिस बूथ टूटि गेलै, ओहिका जे बैरिकेडिंग छलै ओ बैरिकेडिंग टूटि गेलै आओर लोक किछु बेहोश जरूर भेल छलथि हेँ, जिनका सबके पानि देल गेलनि, बादमे जे छै से ओ सब होशमे अयला। झूसी चौराहा पर ई अस्थायी रूपसँ जे छै से टेम्पररी एखन ई एकटा ICICI बैंकके एहिठाम महाकुंभ मेला ब्रांच बनायल गेल छै। हम सहयोगीसँ कहबनि जे एहि ब्रांचके जरूर देखाबथि। आओर जखन भीड़ अनियंत्रित भेलै, चूँकि ई जे जगह छै ई छहरके ऊपरसँ अबैत छै, एहिठाम ढलान परसँ ढलान छै, एकटा ढलान छहर परसँ नीचाँ उतरैत छै जे झूसी चौराहा पर अबै छै आओर दोसर ढलान जे छै से ओहिठामसँ नीचाँ उतरै छै तऽ संगम दिस जाइ छै। ई जे एहिठाम जे लोक एकत्रित होइ छथि, ओहिमे जे हाथापाइ होइ छै या भगदड़ होइ छै, जे भी होइत होइ, लोकपर लोक खसैत छै, तऽ एहि जे आई सी आई सी आई ई अस्थायी जे आई सी आई सी I branch छै, सहयोगी कहबनि जे कने देखाबैत, ई जे बैनर सब छै, इहो सब ई सब फाटि फूटि गेल रहै, ई सब ओएहके चीज छै। लेकिन चूँकि बैंकके जे कर्मचारी सब छथि से ऑन कैमरा अबैके लेल तैयार नहि छथि, आओर केओ गोटा एहि बातके प्रमाणित करैके लेल तैयार नहि छथि जे एहिठाम एतेक गोटाके निधन भऽ गेलनि या फेर एहिठाम कोनो एहन अप्रिय घटना भऽ गेलै जे घटना नेशनल न्यूज बनि जेबाक चाही। लेकिन बात उएह छै जे भ्रामक पत्रकारिता, रीलवला पत्रकारिताके दौरमे अहाँ सबके बस 15 सेकंडमे पूरा न्यूज देखबाक अइ, तऽ 15 सेकंडमे जँ न्यूज देखबाक अइ तऽ डम्पिंग यार्डवला जे हाइवा छै तकरा अहाँ कहियौ जे एहिठामसँ फल्लाँ ट्रक जे छै से न्यूज जा रहल छै। हमहूँ ई दावा कऽ देबै जे तमाम चीज पर जे छै से संगम नोज पर जे जगह भेलै ओकरे कपड़ा लत्ता बान्हि कऽ एहिठामसँ लऽ कऽ जायल जा रहल छै। कोनो एजेंसी छै जे हमर मुँह रोकि देत? तऽ भ्रामक पत्रकारिताके एहि दौरमे नहि हमरा सब योगी आदित्यनाथके डिफेम मतलब डिफेंड कऽ रहल छियनि या नहि हमरा सब प्रोपोगेंडावला पत्रकारिता कऽ रहल छी। तीर्थराज प्रयागसँ हमसब जे देख रहल छी हमसब सएह पत्रकारिता कऽ रहल छी। अगर लोक मरलैए तऽ लोक मरलैए, अगर एहिठाम भगदड़ भेलै तऽ एहिठाम भगदड़ भेलै। प्रशासन ओ आंकड़ा जे छै से दिन भरि नुका कऽ रखलकै तऽ दिन भरि नुका कऽ रखलकै, कारण एहि दुआरे जे जखन 28 तारीख 29 तारीखके रातिमे 1 से 2 बजेके ई घटना छै तऽ 29 तारीखके साँझमे 6 बजे ई आंकड़ा किया डिक्लेयर होइ छै? आओर ई आंकड़ा तखन डिक्लेयर होइ छै जखन योगी आदित्यनाथ स्वयं मीडियाके सामने आबि कऽ बजैत छथि, डेथके आंकड़ा दै छथिन जे एतेक गोटाके निधन होइ छनि। ओहि तमाम दिनमे जे मीडिया छै, मीडियाके बहुत जगह नहि जाय देल गेलै, इहो सच्चाइ छै जे आंकड़ा छै। कोनो पुलिस अधिकारीसँ बात केलाके बाद जे छै कोनो पुलिस अधिकारी अपन मुँह खोलैके लेल बिल्कुल जे छै से तैयार नहि छलै। अगर मोर्चरी सेंटरमे या फेर मेडिकल कॉलेजमे TV9 भारतवर्षके रिपोर्टरके सङ्गे विपिन चौबेके सङ्गे हाथापाही ओहिठुनका स्टाफ केलकै, इहो सही छै। लेकिन एहिके ई मतलब नहि छै जे जे चीज नहि छै सेहो बना दियौ। जे छै से सीना ठोकि कऽ कहियौ हँ हँ छै, आओर जे नहि छै तकरो सीना ठोकि कऽ कहबाक चाही जे ई बिल्कुल चीज नहि छै। लेकिन लोकके देखबाक छै भ्रामक पत्रकारिता। आब एहिठाम अहाँ देखाबियौ, हम सहयोगीके कहबनि जे एहि जगहके अगर देखाबथि तऽ कतेक हजार भीड़ जे छै से एहिठाम जमा भऽ सकै छै। लेकिन दरअसल इएह बात छै जे डम्पिंग यार्डमे आबि कऽ डम्पिंगवला गाड़ीके ई एस्टैब्लिश कऽ दियौ जे नहि एहिठाम एतेक तरहक चीज भेलै। आओर सबसँ बड़का बात छै जे भ्रामक जे केओ गोटा चीज करैत अछि, चाहे हम होइ या केओ गोटा होथि, चाहे ओ पत्रकार होथि, अगर आंकड़ा सरकार छुपा रहल छै तऽ कोर्टके जे छै से एक्शन लेबाक चाही। अगर योगी आदित्यनाथ आंकड़ा छुपा रहल छथि, हुनकर प्रशासन अगर आंकड़ा छुपा रहल छनि तऽ इलाहाबाद हाई कोर्टके, इलाहाबाद उच्च न्यायालयके सो मोटो लेबाक चाही, सर्वोच्च न्यायालयके स्वतः संज्ञान लेबाक चाही। अगर जर्नलिस्ट अगर गलत आंकड़ा दऽ रहल छथिन तऽ सरकारके आओर कोर्टके सेहो सो मोटो लेबाक चाही जे एहन तरहक रिपोर्टिंग नहि होइ। आंकड़ा चाहे जकरा दिससँ बढ़ा चढ़ा कऽ पेश कयल जाय या जकरा दिससँ आंकड़ा छुपायल जाय, सब पर एक्शन हेबाक चाही। कारण एहि दुआरे जे एहिसँ सिर्फ जे छै से छवि पत्रकारिताके जे छै खराब भऽ रहल छै, एहिसँ छवि सरकारके खराब भऽ रहल छै, एहिसँ छवि तमाम तरहक चीजके खराब भऽ रहल छै। जँ गलती सरकारके छै तऽ न्यायालयके स्वतः संज्ञान लेबाक चाही, जँ गलती पत्रकारिताके छै तऽ तखनो न्यायालयके स्वतः संज्ञान लेबाक चाही। नहि गलत करैके अधिकार सरकारके छै, नहि गलत करैके अधिकार प्रशासनके छै, नहि गलत करैके अधिकार मीडियाके छै। तऽ ई जगहसँ जे छै से ई सो कॉल्ड जे ओ तथाकथित मैथिल सब छथि जिनका फल्लाँ टॉपवलामे ई चीज देखाइ छलनि हेँ जे एहिठाम हजारो लोक एहिठाम हताहत भऽ गेलै, ताहि जगहसँ रिपोर्टिंग कऽ कऽ जा रहल छी। हल्दीरामके केओ गोटा बजैके लेल तैयार नहि छथि आओर एहिठुनका जे आम लोकसब छथि ओहो सब ई प्रमाणित करबाक लेल, ई बजबाक लेल ऑन कैमरा तैयार नहि छथि जे एहिठाम एतेक हजार आदमी मरि गेलै या एतेक आदमी मरलै। तऽ एहि भ्रामक पत्रकारिताके एहि दौरमे, रीलवला पत्रकारिताके एहि दौरमे अहूँ सबके विवेकसँ काज लेबऽ पड़त जे कोन सही जर्नलिज्म भऽ रहल छै आओर कोन गलत जर्नलिज्म भऽ रहल छै। अपना आपके सुरक्षित राखी आओर जे सही खबरि छै, जे भ्रामक खबरि नहि छै, तकरामे अन्तर केनाइ सीखू। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।